दूगो बेटा हमरो सबके आशा रहे से भाय करीब कहियो दुनू भतीजा जियत तऽ ओकरो दिन घूमत की घुमेलक। आब जे हमर दुनू भतीजा चलि गेल, हमरा भाय भौजाइके कोइ आशा नहि रहल। से आब की करबै, से जिन्दगी ओकर केना जेतै से अहाँ सब कऽ दियौ। हमरा से केना हमर जिन्दगी, हमरा बेटी सबके शादीशुदा करतै, चलि जेतै, हमर भाय भौजाइ केना जीतै एहि धरती पर, केना रहतै? ओकरा लेखे धरती आसमान कुछ नहि। जे ई बच्चा जे छै से अपने कहि रहल छथि जे बालू उठा कऽ, ईंटा उठा कऽ पढ़ा कऽ बच्चाके अपने मैट्रिक केने छै आओर दुनू बच्चा भायके, छोट भायके सेहो पढ़ाबै छलैए। ताहि भायके एहि आशासँ जे कहियो ई सब जवान हेतै तऽ शायद ई जे स्थिति छै घरके से बदलि जेतै। ओ जे बा कहुना कऽ कऽ पिता घर चला रहल छलथि या बेटी मजदूरी कऽ कऽ घर चलबै छलै, स्थिति तखन बदलि जेतै जखन दुनू बेटा जवान होइतै या कतहु कमाए लगितै पढ़ि लिखि कऽ तखन। लेकिन ओ एकटा पिकअप चलबऽवला ओ ड्राइवर पूरा चीजके, पूरा आशाके, पूरा जीवनके एके क्षणमे खतम कऽ देलखिन। हमसब एखन दरभंगा जिलाके हायाघाट प्रखण्डके पतोर ओ पी क्षेत्रके रमपुरा गाममे छी आओर एहि गामसँ एकटा एहन न्यूज निकलि कऽ आयल हँ जे हृदय विदारक अछि। अगर केओ सुनतै तऽ ओकरा लगैत अछि कि सुनिते देरी आश्चर्य लगतै जे सात-सात टा बच्चाके जे सब हमसब कहै छियै कि एतुका खूनमे सेनाके प्रति एकटा अजीब आकर्षण छै। सेनामे जाइ लए बच्चा सब भोरके उठि कऽ दौड़ करऽ लए जाइ छथि ताकि दौड़के जे परीक्षा हेतै ताहिमे पास कऽ सकी आओर रोज ओकर प्रैक्टिस जारी रहै छै। 7टा बच्चा एहि गाँवसँ रोज दौड़ऽ लए जाइत छल, लेकिन काल्हि भोरमे 3सँ 4 बजेके आसपास ओसभ जखन दौड़ऽ जाइत अछि तखन सातू बच्चाके एकटा पिकअप वैन जे इम्बैलेंस भऽ जाइत छै। आब तकर कारण की छै ई जाँचके विषय छै जे केना भेलै ई एक्सीडेंट, लेकिन पिकअप वैन छलै जकर ड्राइवर संतुलन खो देलथि आओर सातू बच्चाके ठोकैत जे छै से ओ आगू निकलि गेलथि। ताहिमे सातू बच्चामे सँ 2टा बच्चाके मृत्यु भऽ गेल छै आओर ओ बच्चाके घरमे हमसभ बैसल छी। दुनू अपन सहोदर भाय छलथि, नीतीश मुखिया जिनकर उम्र 16 साल आओर सतीश मुखिया जिनकर उम्र 14 साल। एहि माँके 2टा बेटा छलै आओर दुनू बेटाके ओ पिकअप वैन उड़बैत चलि गेलै। पिकअप वैन चलाबऽवला ड्राइवर सब ई नहि बुझै छथिन कि रस्ता पर मनुक्खो चलै छै आओर जखन मनुख चलै छै तऽ अहाँके मनुख जकाँ चलबऽ पड़त आओर हवाई जहाज नहि छियै ओ जे अहाँ रोड पर हवाई जहाज जेना उड़ेने चलि जाइत रहबै। अहाँ नहि बुझै छियै कि अहाँ जकरा ठोकलियै तकर परिवार बर्बाद भऽ गेलै आओर 2-2टा बच्चाके, एकटा माँके कोखिके 2टा बच्चा घरसँ चलि गेलै आओर घर सुन्न भऽ गेलै। माँ तऽ बैसल छथि आओर जे स्थितिमे ई छथि बहुत कम बातचीत हैत, कियाकि एहन स्थितिमे हमरा सबके अपने नहि नीक लागैत रहैए जे की पुछियनि। लेकिन केना भेलै चाची, बच्चा सब कखन दौड़ऽ गेल रहै आओर कए गोटेसँ रहै? कनि 7 गोरा रहै। 4 बजे भोरमे गेलै सभे उठिके दौड़ै लए, दौड़के थाकि गेलै तऽ बैठलै कातमे, बान्हके कातमे। गाड़ी अयलै से ओ देखलकै से गाड़ी आबै, कहलकै आबै दही अपनाके कातमे छै। बाबू सब बैठल छल, ठोकिके भए गेल सबके बाबू सब रंग हमरा बाबूके बाबू सब केना रहबै दुनियामे। रोज जाइ छलखिन दौड़ऽ लए? 4, 5, 6 दिन से जाइ छलै। भोरमे जाय कालमे किछु कहि कऽ गेल छलथि जे माँ जाइ छी दौड़ऽ लए या कते कालमे आयब या किछु? किछो नहि बजलै। कुछो नहि बोललै बाबू बताबा। अहाँ के लागै छी? भाभी लगबै हमे। की मतलब हिनकासँ तऽ बात ओते नहि भऽ सकत, केना भेलै आओर बच्चा सब किछु कहि कऽ नहि गेलै? कुछो नहि कहि के गेलै, भोरे रहै, हमरा आरके कुछो जानबो नहि केलियै, जानबो नहि करै छियै। कतऽ जाइ छी तऽ खेलै लए जाइ छियै, दौड़ै लए जाइ छियै, इएह कहलकै। बौआ नहि जो ने तऽ कहलकै जाइ छियौ मम्मी खेलै लए, धूपै लए जाइ छियौ। सब दिन जाइत रहै बान्हपर, परीक्षा आर रहै गेलै। गाँवसँ 7टा बच्चा छलै तऽ 2 गोटे सतीश आओर नीतीश आओर बाकी अथी की नाम छियै, राजू नाम छै, से पटनामे भर्ती छै। हँ, घायल छथिन। वएह घर पर छथिन बच्चा। से बान्हमे गाड़ी एना नहि चलबै लए। सबके बाल बच्चा छै, सबके सिया बेटा छै, सब जाइ छै कमाइ धमाइ लए। कोइ दिने जाइ छै, कोइ रातिए कमाइ लए जाइ छै, तऽ एना गाड़ी चलेतै? एना टेम्पूवला दारू तारी पी लै छै बिहारमे आ गाड़ी चलबैत रहै छै। पकड़ेलै ड्राइवर? की जानिए, नहि पकड़ेलै। हमरा आरके कोन पता, कोइ पता नहि। चन्हरा गेलै बच्चा रहै, एगो बच्चा रहै, कानैत रहिलै, मम्मी गै, मम्मी गै, मम्मी गै, मम्मी गै, मरि गेलौ नीतीश, छत्तीस, राजू मरि गेलौ, चलही। सब गोटा गेलियै ता लऽ कऽ चलि गेलै, टेम्पू लऽ कऽ चलि गेलै। अहाँ बहिन छी तऽ कखन पता लागल आ के कहलक आबि कऽ कि एना भऽ गेल? एगो लड़का बोलले, मतलब भाभीके बेटा छलै ने, उएह अयलै कहै लए। मतलब हमे आर सुतल छलियै तऽ उएह अयलै से, गै दीदी चल ने गै, बौआके एक्सीडेंट हो। ताले हमे आर गेलियै तऽ फेर लऽ गेलै डी एम सी एच। दुनू अहाँसँ छोट भाय छलै? हँ, सबसँ छोट छलै। डी एम सी एच गेलियै ताबेत प्राण छलनि या? हँ, छलै, वहीँपर जाके छुटलै। लास्टमे किछु बजबो केलथि? अहाँ सब एहन होशमे छलखिन जे कमसँ कम किछु बाजि सकथि या अहाँ सब गेलियै ताबेत? किछु नहि छलै होशार, किछु बजबे नहि केलै। गाड़ी पी के चलाता है। आज निशी नीतीश सरकार द्वारा नहीं ये दो मौत हो गया। नहीं नशा बंद करवाता है और नहीं ये सब होता। आज नशा के वजह से हुआ। नशे में नहीं गाड़ी चला रहा था तब ने इतना सातों बच्चा का घायल कर दिया। इससे ज़्यादा हम क्या कहेंगे। तऽ एतऽ केओ भेटो करऽ लए अयलथि हे, नेता सब या केओ आओर एतऽ? आयल छलै। हुनका सब द्वारा कोनो मदद या फेर अहिना भेल? अभी तक 3 दिन हो गेलै, किछु नहि भेलै ने। कहै छै होतै होतै, मेरे होइ कहाँ छै? 3 दिन आइ हो गेलै। आयल छलै। पुलिस से बात भेलैया कि केस छै। की कहै छथिन? अब से हमरा नहि पता है, पप्पे आर नहि जानथिन। सब नेता आयल करखिन, आब गार्जियने ने जानथिन की केलखिन, नहि केलखिन। मुखिया सरपञ्च सब लागल छथिन, सब विधायक आर आयल रहथिन, मदन सहनी आर आयल रहथिन। हमे आर तऽ नहिए जानै छथिन से नेता आर आयल रहथिन, सब आयल रहथिन। अहाँ पीसी छियै दुनू बच्चाके, तऽ की चाहै छियै? आओर ओहि दिनके जे दृश्य छै तकरा तऽ हमरा लगैए कि जीवनोमे भूलऽवला दृश्य नहि छै, जे हिसाबसँ दुनू बच्चा गेलैए, तऽ की चाहै छी? हमर भाय बहुत गरीब मुरुख, भायके बड़ बीमारी। एगो आई भतीजी, एगो लड़कीके अथी कऽ के तऽ शादी बियाह केलक। एगो ई भतीजी मर्दाना जकाँ कमा के बापके पढ़ा लिखा के, भाय तीनू दुनूके अपने पढ़ि लिख नौकरी खटि के, सीमेंट बालूके चक्कर उठा कऽ तहू लए लोक उलान उपरा के दै। लड़की भऽ के जाइ हइ खटै लए, मर्दाबामे काम करै लए जाइ। आ दुनू भायके पढ़ा लिखा के एगो मैट्रिकमे, एगो नवमामे पढ़ेलक लिखेलक। भाय मुरुख सब दबदबा लै, कोइ नहि किछु करैए। दूगो बेटा हमरो सबके आशा रहै से भाय गरीब है, कहियो दुनू भतीजा जियत तऽ ओकरो दिन घूमत की घुमेलक। आब जे हमर दुनू भतीजा चलि गेल, हमरा भाय भौजाइके कोइ आशा नहि रहल। से आब की करबै, से जिन्दगी ओकर केना जेतै से अहाँ सब कऽ दियौ। हमरा से केना हमर जिन्दगी, हमरा बेटी सबके शादी शुदा करतै, चलि जेतै, हमर भाय भौजाइ केना जीतै एहि धरती पर, केना रहतै? ओकरा लेखे ने धरती आसमान कुछ नहि। की करतै से कहियौ। अहाँ सब करियौ, सुधार करियौ। जेहन नहि कऽ दियौ से ओकरा जिन्दगी भरि ओहिके लऽ के दुनू प्राणी जा जीतै तऽ कमेतै खेतै। पानि दियौ ने हुनका। किछु कहऽ लए शायद शब्द नहि बाँचल अछि। सहयोगीसँ कहबनि कि कनि घरके जे स्थिति छै से देखाबैत कैमरा पर। घरके जे स्थिति छै से देख कऽ अहाँ सबके अन्दाजा लागि जायत जे कोन तबकाके लोक छथि या कतेक गरीब लोकसभ छथि। आओर ताहिके बाद कहि रहल छथि जे भाय कहुना कऽ गुजर बसर चलबै छलए आओर बेटी सेहो कमाइ लए जाइ छनि बाहर। बेटी मर्दाबा बेटा ओहो बुझै छियै, गाँव गाँवके लोक उलान उपरा कऽ दऽ कऽ तऽ की करतै? पढ़बो करै छै ट्यूशनो, बेटी स्कूलो। राजमिस्त्री से खटके भाय आरके पढ़बै छलै। देख सकै छी। कनि सहयोगीके कहबनि जे घरके जे मतलब स्थिति छै ई देखाबऽ चाहि रहल छी जे ई बच्चा जे छै से अपने कहि रहल छथि जे बालू उठा कऽ, ईंटा उठा कऽ पढ़ा कऽ बच्चाके अपने मैट्रिक केने छै आओर दुनू बच्चा भायके, छोट भायके सेहो पढ़ाबै छलैए। ताहि भायके एहि आशासँ जे कहियो ई सब जवान हेतै तऽ शायद ई जे स्थिति छै घरके से बदलि जेतै। ओ जे बा कहुना कऽ कऽ पिता घर चला रहल छलथि या बेटी मजदूरी कऽ कऽ घर चलबै छलै, स्थिति तखन बदलि जैतै जखन दुनू बेटा जवान होइतै या कतहु कमाए लगितै पढ़ि लिखि कऽ तखन। लेकिन ओ एकटा पिकअप चलबऽवला ओ ड्राइवर पूरा चीजके, पूरा आशाके, पूरा जीवनके एके क्षणमे खतम कऽ देलखिन। जाहि आशासँ ओ बच्चा सब भोरके दौड़हो जाइ छलै, सेनाके तैयारियो करै छलै, भऽ सकै छै काल्हि सेनामे चलि जैतै, भऽ सकै छै जे ओकरा बहुत किछु आगू भेट जैतै, लेकिन ओ क्षण सब चीज खतम कऽ देलकै जहन एकटा दारू पी या फिर हमरा नहि पता ओ ड्राइवर केना चला रहल छलखिन आओर कोन स्थितिमे चला रहल छलखिन जे 7टा बच्चा हुनका नहि देखेलनि। सोचिओ कऽ आतङ्क होइत हेतनि जे आखिर आब की हेतै आगू, ई सोचि सोचि कऽ जे छै से मोन टूटैत हेतनि। आओर कहिते छै कि अगर जवान बेटा माय बापके मरि जाइ छै तऽ फेर ओहि माय बापपर की बीतै छै एकर अन्दाजा हम अहाँ नहि लगा सकै छियै। चलै छी आओर जे बच्चा सब घायल भेल अछि कोशिश करब कि हुनको सबसँ बात करब जे कि जे आँखिसँ देखने छथिन, जे आपबीती बता सकै छथि जे ड्राइवर केना चलेलकै, की भेलै, की गलती छलै, से हुनके सबसँ पता चलत। आओर हम आग्रह करै छी जे जे भी नेतागण एतऽ हिनका सबके देखऽ लए आबै छियनि या जिनकासँ जे हिनका सबके मदद भऽ सकै से जरूर करी। हमर सबके चैनलके माध्यमसँ ई जरूर हमरा सबसँ आग्रह अछि, हमरा सब तरफसँ आग्रह अछि जे परिवारके मदद होइ, बेसीसँ बेसी मदद होइ, ताकि जे बेटा जे ई सब हरेलथि से तऽ हमसब आनिकऽ नहि दऽ सकै छियनि, लेकिन अगर किछु आर्थिक मदद भऽ जेतै तऽ हिनका सबके जरूर सहूलियत भेटतनि आओर इएह हमसब चाहै छी। फेर एहि केसके अपडेट लऽ कऽ अपने लोकनिके सोझाँ आयब। अगर एहि केसमे किछु आओर अपडेट होइ छै, ड्राइवरके अगर अरेस्टिंग भेलैए कि नहि, ई सब चीज पता केलाके बाद फेर अपने लोकनिके सोझाँ आयब। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।